रिपीट दे हो, हमिंग छोड़ दे। हेलो, ठीक है रानी जी। आए हे तो यार केना फुक्का के लॉकडाउन केने छो, लॉक किया तोड़ दे छो? अरे आय लॉक केना तोड़ देबै रे? फुक्का के लॉक केना की? लॉक के धराय देबो। कहलियो। हाँ। बगीचा के गेट ओहे भेले है। आबि गेलियै रे। मकर्री नहीं देखे छो जले छे। बाप खप्पा मकर्री आ पेट्रोल पंप पर छै। मरकरी जले छै। हाँ हाँ हाँ। एना कही। वह गेट भेले, पहले कने जेबो? अरे पहले तो पूरब जेबै। पूरब जेबो। वह गेट से पैसबै। एने सुनो न। की? पहले गेट में चलो, गेट भीरा। कहै गेट में चल। हाँ वह गेट पर चलो न। हाँ चल न। फूल देखबै हरा भरा भेले कि नहीं। एगो छोड़ छोड़ दू दू गाय भेलै, देखै छी। बड़का फूल उड़ै छै। अरे उड़तै नहीं, आ बीच में हे देखी ललका एगार फूल निकलि गेलै। अरे बड़का। हेलो। पहले गेट पर। आ जाला देश आ चाले दरबारी रे, आ रही लो न फूला बारिया दरबारी, आ सुंदराबा गिचवा दरबारे, आ देखले बेरे आपनो बा गिचबो ना रे दरबारे। नसबाला बहिना के आजू दिन पूरई बही बहिनिया। आगे। आजू दिन पूरई बही बहिनिया, मन के गेली नसबाया दू दिन पूरई बहिना रे मेरो। आजा नदी से चले बहिनिया के, आया कनोबा बिचवा बहिनिया, आया कनोबा बिचवा बहिनिया, आ देखली बगे सोनराबा बिचबोला के बहिन। रुको रुको रुको, देखो बगीचा आइ बहुत दिन पर अलिया। अरे कहीं बहुते दिन पर अलिया तो बहुत दिन। अरे बेटो के बेटा मजूरा बपटूरा अनरवा के बेटा कहीं बहुते दिन पर अलिया। मुंह दनी गाड़ दे छो। ओहन चाल के रखे छै? गरीब के बाप छिए तब। अरे रानी के बेटा कहीं गरीब के बेटा छिए। हाँ हाँ हाँ। गरीब के बच्चा छिए। हाँ हाँ। देखो फूल और सब लाल हरा पीला बैगनी आसमानी नीला। हे बेबे उड़ गए, हे देखी एगो फूल। फूल उ रात नानी फूल होता। रात रानी कही त रात रात रानी। हाँ। एक बार जानै छी? की? आइ किया फूल खिलल छौ? ये है खिलल छै। देखबा वाला। Don't touch me. करो। अरे किया फूल खिलल छै जाना? आइ हम दोनों बहिन एलियौ ने, उहे से खिलल छौ। हमे एलियै। तू आइली? तोहे दोनों एलो, हमे एलियै। हम के तू रास्ते में छी। पहले हमे जम दीदी निकाले काल दीपावली। सुने ने, बेसी समय ले काम नहीं छै, चल पहले कौन दिशा से घूमबी बता, आ फूल कौन छियै? ई सब जे फूल जे देखे छो, ई घूमे फिरे के ना कर के जे डाल पात आर जे लगा दे छो, फूल खिलल जे छो। हाँ रे। इएह सब ने फूल दत खिसरा फूल भेले है। अरे दत खिसरा को फूल होले? हाँ। मुंह मारबो। पूरा महेश सूर्य भगवान उगतन। हाँ। आ भोरे के देखबो हो त दांत अन्नो के चोट। खिल जाय छै रे। हाँ। जल्दी जल्दी। आई फूल के मन करे छ तोड़ के ले जाय के मन करे छौ। तरबी? तोड़ ली। धीरे धीरे बढ़ल आबै छै, देखै छी। हमहूँ धीरे धीरे ओकरे ने बढ़ल जाइ छै, चोट पर धरे दे के फूल के तोड़ दे। अरे नहीं तोरिन बगीचा खराब हो जाए। बाकी हेलो। चलो पूरब चलो। आत जाला देश चाले बहिन बहिनिया आ कोरबे के ओरे बहिनिया आ देख ले गए सोना राजा बोले ना के आहे चला दी से चला बहिनिया के पूरा बेके वरबा बहिनिया पूरा बेके वरबा बहिनिया घूमी दे गए नौना फूला बारियो ना रे मेरे। आ चला देसे चले दरबारी रे आ खुल जे यहाँ देख दरबार आ खुल जे यहाँ देख दरबार आ देख ले मैंने सुंदर सुंदर फूले ना रे गई माई अरे की भला रे अरे आन रे अब छोड़ रुको आईडी बन गई भाई जल्दी आना पब्लिक से बहुत हूँ हा ही हूँ करे छे बात अब्बा बा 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 अरे अरे बाप का भूत है को खींच धैने छै पेंट ससारब करे छै ए हनुमान चालीसा पढ़ी केना कर के पढ़िए गोर दाबै नहि जाइ छै अरे मुंह से न पढ़बी कि गोरे से पढ़ै छी? मुँहे दनी पढ़ै छै हाँ रे बाप खाओ का तन मुदा के नहीं पढ़े छै जे मुँह दनी हवा छोड़ै छै या बाप ए बे गलियै है भूत में लाहे लाहे बोलै छै आ मुँह खोलि गेलै हेलो अरे छियै हनुमान जल्दी जल्दी पढ़ के भाई गोर गोर अब्बा एमे गोर नाम ने जाइ छै जल्दी पढ़ी छोड़ देतो अरे छियै जय हनुमान ज्ञान गुण सागर आ कत गेला भगवान तोहर पावर सिया हरन सुनी हनुमान आ साइकिल लेके पहुंचल हमर जनाना बाप खाओ का तन जनाना पहुंचलो थाना तोहर थाना पहुंचलो तोहर नाना हसनपुर नाना जल्दी जल्दी रामचंद्र के बचन सहारी आ उठ हनुमान परसो आलू कोबी के तरकारी कबाब लाते हैं आलू गोभी के तरकारी आर पढ़े छै आगे चलत राम रघुराई अब पीछा से लखन पीरी धराई राम कहलखिन हमरो दिहे लखन कलखिन सुतनी लिहे सिया राम लखन दशरथ के बेटा आ नाक में लागल छो नेता ये कबाब लाते हैं अरे ये नहीं जइबो है किया ओ बाप ओने घीच रहे छ घीच आ केने रे ओने बगल छ अरे एक बार जाने छी ई तोरा साथ हम कितने गो छियो इतनी गोस एतगो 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 हो गेलियो हाँ आइ तक हम दुनू बहिन घीच नहीं देखलिए हे बल बल छै घीच खातिर हमरा कल तोरा हमरा कह हाँ तो ये आ गए हैं संतोष सकरपुरा के निवासी हैं संतोष जी सकरपुरा के निवासी हैं श्रीमान जी की तरफ से ये शानदार 21 रुपया का पुरस्कार अदा फरमाते हैं मैं अपने आदर्श समाजवादी की ओर से हार्दिक अभिनंदन करता हूँ और करता ही रहूंगा और क्या कहती हूँ कि राह चलेला ते टोके ना सोनार सैया जी राह तथी टोकेला चमार से। राह चलेला ते टोके ना सोनार सैया जी काहे नथिया गढ़बला फुहार सैया जी काहे नथिया नथिया गढ़ा बोला उधार सैया जी। राहा चलली त चोकेला सोनार सैया जी, चलली त चोकेला सोनार सैया, काहे नथिया गढ़ौला उधार सैया जी, काहे नथिया गढ़ौला उधार सैया जी। रे आय बपखौ का भूत केहन होइ छै रे? हित नहीं देखलो। अरे नहीं देखलियन, देखा देन। बाप चिमनी में कहियो नहीं देखलो। अरे बाप चिमनी में कहै छै कि जिंदगी में कहै छै? नहीं देखलो। नहीं रे देखाइन। आब देखा दहियो। आब आब चल चल। भागो भागो भागो। नीक भाई, हमें तो कहिए गीत छै। यहाँ के सिंठा पारा सुइत के पाज के रहल छै। हे हे। अरे ई तऽ सिंठा पारा सुतल छै। बपखौ का पारा जागते के ना कोनो उपाय लगाबे ने। अरे पारी के आवाज में बोली त अपने चल। हाँ हाँ हाँ, यह पारी वाला आवाज तब पारा आर दौड़ल तो मकइयो खेत। सहिए कहै छी, ही कारी मारबी तऽ दौड़ल तो हो सुन। हाँ रुको, आवाज दै छियो। इधर जा। अर छिहै छिहै छिहै। अर छिहै छिहै। बपखौ का छिहै छिहै करै छै, इहे इहे करी। यह गए हैं संतोष जी, हसनपुर के निवासी हैं। 21 रुपया का पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। तीन ओना नहीं उठतो। तब रुको, एना उठतो। केना? रुको न। यह गए हैं श्री लाल पासवान, राजघाट जात भाई। श्री लाल पासवान हाँ। ये राजघाट के निवासी हैं। उनके तरफ से ये 20 रुपया का पुरस्कार है आ 80 रुपया तनी देर में देने वाला है। तनी देर में? बाकी है। अच्छा, अरे बहन। हाँ बहन। जानते हो? हे जे, एगो आरो जात भाई एलो। के? संतोष चमार, ओकरा घर में फूटल छ भमार। अरे लखवा वाला। ई 21 रुपया दलको। अरे अभी तो शुरुए भेलो। एना नहीं उठतो, रुको ओकरा उठबै छियै। जल्दी जल्दी उठा सब। अरे अरे निक भाई, अरे हो नहीं जाइ छै। उठ, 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 उठ। नहीं उठतो तकरा कपछा भोंकि दै छै। रुको। बढ़िया से। हाँ लगलै हे, लगलै। आब की करियै? अरे इधर। आय एबे जाओ। रे छोरा रे, निशाना बनेली बढ़िया से। हमर आर के निशाना चुकै वाला छै। जेहन ने इधर आ, इधर। जेहन ने जगह भकभक के डॉक्टर नहीं गछ। जाय जाय जाय, चल मिली। आब की करियै? ऑपरेशन कर। अब जाहिन की करतौ से तो पारा के बेसी हाथ मारै छी भैंसी। इधर आओ। हमरा कल तुमको नहीं कहा, तुम्हारा बाप को कहा है रे। बाप तऽ साफ भेल छै। इधर आओ, तुम्हें हाफ करता हूँ। जी कहियो। तू ही पारी है रे। बड़के ही पारा छी। आप की हाल होतो रे? नहीं, आब कोन उपाय करिए? रे ए हमे नहीं है। तू ही पारी है। नहीं, ई तो जे चलि एलहो ई बगीचा में लखा नहीं दिया साई बहु नहीं पढ़ा। साईं बहू किसको? अरे लहरई ने लकवा वाला साइन बोर्ड कहिन तो तोह तो गलते बोले छै, तनु मारे छै। साई बहु नहीं पढ़ल। फिर वही हराम चाला कहीं का सेन बोर्ड है ये साईं बहू है। गई तेरो सरा मार खा गेलिए। खैबे करेगा। और उल्टा सीधा बकता है। रसरा दनी एलिए नया नगर ओ स्टेशन नहीं छो। हाँ स्टेशन है। ट्रेन गेले छूट पैदले एलिए, पता नहीं रहे कि हमरा यह स्टेशन छे। अच्छा अब की कहियो जगना एलिए आ जो एक गेट पर लाइट दै छियै वएह सही बम लिखल रहे नया नगर रहे। क्या लिखा था उसमें? वो बेचारी रहे होशियार पढ़ल लिखल रहे रे। हाँ कहलिए हे बेचारी एहिमे की लिखल छै, तो तऽ बेचारी नहीं छै। आ गारि देतै हमरा तब, हो जाइए बीमार। गारि देतै तब हमरा देतै गारि कि तोहरा देतौ गारि? तोहर नाम की छियौ? छौड़ा पागले छै अपना जात के नाम। आ, चुप चुप चुप। अच्छा ई संतोष चमार जी ई संजय जी रुपा दिए हैं, गारि देख तो ओकरा दिया हमरा नहीं दिए। बाप रे बाप ये ठीक बात 20 छै। रुपा दलको हम भाई आ ओरिजिनल आदमी दलको। ए कोना में दे कोना में दोना लगइए गाड़ देते। बाप रे हे जाय छो हो हे क्या बेटा। है शिवजी यादव गोरमन के निवासी हैं, उन श्रीमान जी के तरफ से ये शानदार 21 रुपया का पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। की कहियो उ बेचारी बगल में बैठल रहे, कहलिए है बेचारी है काकी ऐसा ही बम की लिखल छै। ने से उठि के अइलो, हम कहिए जौन बतबै लाबै छै पढ़ल लिखल छै। हाँ उठि के अइलो हमरा चप्पल खोलि लेलकै, एक चप्पल हराम जादा कहीं का। मुँहे मारलकै, कहलकै यार बाप टूरा लकवा वाला कर फुट्टा अगल खौका के बेटा ई स्टैंड बोर्ड छियै की की साइबो छियै। इसलिए तुमको स्वागत हुआ ना रे, उस लेडीज को चप्पल सिखाया। ओहि दिना याद पड़ि गेलै, आइ देखो भूलि गेलियै। फिर भूल गया। ई लेडीज का बगीचा है लौलन बगीचा, एको रत्ती के मर्द एको रत्ती के जींस पैसता नहीं है। जींस नहीं जेंट्स। क्यों? ई लेडीज फुलवारी है। ये लेडीज का फुलवारी है। हाँ और सुन ई इधर आ। आँख तू क्या है? हमरा तो पते नहीं है कि हमें कथी है। तुमको पता नहीं है तुम क्या है, लेडीज है या जेंट्स है? ये बात तो नहीं मालूम है। बता करके आओ अच्छी तरह जा। की रे अरे हमें की ही है रे लकवा वाला तोरा पता नहीं छौ तो की छै से? हमरा बेटा के बियाह भेलै नहीं तो पता कने जन्म कहलियो पता नहीं छौ। ना हमें नहीं जाने छियै हमें की। सुनी ने चेक करके बता दे की छै से। तो बता न की छियै। मुँहे में घाव क्या हम केना बतबो, चेक करही तो। की छियै है? अरे आय तू जनावली तोर माय नहीं करको तू की छी। ना पप्पा आर गोदी में रखना तो देखे नहीं हो तो कहने ना तो ई छियै बतैते तब ने झप्पा हिजरा ना तब तो चेक करही ने, तोरो मालूम होतन चेक करके बतेबी। तोहरा रे एते दिन से डिप्टी छियै तोरा आर के नहीं मालूम छौ कि हमें की छियै की। रे लकवा वाला हमरा की पता तो की छै तोरा चेक करके बतेबी। ई पहले बतबो हमें लड़की छियै कि लड़का है बताओ। अरे अरे आय लड़का छी। तब ई टेबले छै। ओ हमें लकड़ा है। क्या कहा? लकड़ा है। अरे लकड़ा रे लड़का बोलो लड़का है। हाँ तो लड़का मर्द नहीं होता है रे। हाँ तो कैसे आ गया इस भाग में? आही पर गए। बात छै कि छौरी ने हमर बहिन ने बच्चे से पोसलकन हग्गी साल पेनबे तो देखने हो। गोदी खेलबे रहियै अथी जाय तार दै छलै तेल लगा के। एक दिन हम मुँहे में धरा फिर दलियो ने। ओ अरे हराम जादा ई लेडीज का बगीचा है, हम यहाँ का सिपाही हैं। अच्छा हम पहरेदारी करते हैं। हाँ ई पहले बतबो तोहर नाम की छियो? हम हमारा नाम लेके क्या करो? नाम नहीं बतैले कि निक भाई आए आए भूतमिर्गी उतार देबो। हमको बाप दादा वाला गुस्सा अखन चढ़ल बाकी छै। अभी नहीं चढ़ा है। ना देखता है ना चाबी ई देखता है आ ताला। अरे ताला तो मजबूत। सुनो तो मेरा नाम पता पूछ कर क्या करोगे? तो अगर आइ नाम पता बता देबो ने हाँ जहाँ जहाँ जेबै तहाँ तहाँ कहबै ओहि राजा से मिल गेलियै हम, तुम्हार मिलली बाप चिमनी में कहियो। बाप चिमनी नहीं हराम ज्यादा बाप जिंदगी कहा जाता है उसे। ओहे ओकरे बाप चिमनी के बहिन बेटा भेलै। अच्छा, हाँ। तो मेरा पता जाना चाहता है? वो बड़ा शरीफा आदमी छो, बता दो। अरे शरीफा नहीं, शरीफ आदमी है। हाँ। मेरा मकान नलपुर पड़ता है। आ पिताजी के नाम? मेरे पिता का नाम राजा नल सिंह। बाप के नाम? अरे पिता को या बाप को? एके भेलै। एक ही हुआ, या फादर को? फापर। रे हरम ज्यादा कहीं का। तू अपने न कल। माँ के नाम सती देवंती, मेरा नाम राजा बाबू ढोलन है। आज मैं इस बाग देखने के लिए आया था, जो मैंने सुन रहा था कि लोलनपुर बाग कितनी सुंदर है। अरे धोखा से मैं आ गया। गर्मी कितना पड़ रही थी, इसलिए मैं सोचा थोड़ी देर आराम कर लेता हूँ, उसके बाद हम चले जाएंगे। अभी गर्मी के मौसम छै। तो सर्दी है। निक भाई, कतेक देखै छियै देह पर चद्दर धैले छै। गर्मी से। गर्मीए से? हाँ। निक भाई, एकरे नाम करे पेट पर लात मारे लए चलि एलै। अब हम चले? हे, हाँ। चलो चलो चलो। अरे, आय, चल दे तभी छियै के रे? दूर बानर आदमी छै, मुंह में लकबार मारने छै, पैर फुटल छै। रे लकवा वाला। आय, कुछो छै, लेकिन हमरो दुनू भर के देखा, लकवा मारने छै की मारने छै। ई सुने ने, लकवा केहन होइ छै तन देखबै। लकबा जब तऽ चकवा घर में देखी। हियाँ देखा, हियाँ देखबो। नहीं तो सोच लही। जेल नहीं होइ छै कुछ। मारबो। क्या हुआ? जोनो ने वही। हम चले जाए? जोनो ने पोखरि में। पोखर में किस लिए जाए? डूबने के लिए रे? मरि जेबी, ठीक रहतै। अरे ज्यादा। अरे जल्दी देखा रे। आब तोरा प्रधानमंत्री से तब भेंट भए जेतौ ने, जेल नहीं होइ छै। प्रधानमंत्री किस लिए आएगा? अरे, प्रधानमंत्री। प्रधानमंत्री क्या होता है? चलो तुम इधर। आब तो एने आब, रास्ता बता दै छौ। जा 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 जा। अरे ये लोग कौन है? इएह दुनू ने भेलै प्रधानमंत्री आ एगो राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, आ चूड़ा खैया कुरकुर। ये लोग, तुम अकेला था, मुझसे बात कर रहा था और जब तूने कहा मुझे जाने के लिए, मैं जा रहा था, ये लड़की लोग क्यों मुझे पकड़ लिया? एहन है लेडीज के बाकी टाइम पते नहीं है कि कखन आता है, कखन जाता है। सुनो। की? हमको निकाल दो यहाँ से। निकाल दी? हाँ। चुपचाप ही रास्ता धैल। पकड़ कर। निक भाई, तोरा जाय के मन आर नहीं छै? सुनिए जी। अरे पकड़ ले। हमरा गल हो। सुनो। क्या है? ये बताइए कि आप पढ़े लिखे नहीं है, अनपढ़ है? बिल्कुल अंगूठा छाप। अच्छा। निक भाई, वोट केना मांगबही तब? चुटकी दे देंगे। मर गए तोरा सनक के, तब तो रोड के तोड़ तोड़ के सोलिंग बैठा देते। चलिए, कोई बात नहीं, अनपढ़ है, लेकिन आपका घर कहाँ है? आपका नाम क्या है? क्या? घर कहाँ है? पिताजी क्या नाम है? आपका क्या नाम है? नाम अगर पूछे छन तो दुकान पर जा पूछ। से किया रे? नहीं बताइए। अरे लगवा बोला अरे। हम कल सोच लही, एगो जादू चलेबो ने, एगो आँख आन्हरे छौ, वो आँख आन्हर क्या देबो। तुम्हारे मतलब हकल डाइन छो? अक्कल डाइन कहै छै। हगल डाल बैठ खाओ बैठ। सुनिए। क्या? बताइए, कहाँ का रहने वाले हैं? क्या नाम है? भाई, कमाल हो गया। वो नौकरवा भी पूछ रहा था, उनको बता दिया, तब ये भी पूछ रही है। जल्दी बताइए, समय हमको पास नहीं है। बताइए ना। हाय। हाय, ओ my God. Please बताइए ना। मेरा मकान नल पर पड़ता है। अच्छा। मेरे पिता का नाम राजा नल सिंह, माँ के नाम सती देवंती और मेरा नाम राजा बाबू ढोलन है। अरे ये क्या हो गया? अरे नीक भाई, ई दूगो पीलोर खार भेल रहे, ई ललका रंग से रंगलिए, करिका रंग से रंगलिए, आ पीलोर गिर केना केना? अरे सुन। हैं? हमें क्या मालूम। पिलर के केसर पर नाम पता पूछा, मैंने बता दिया। अब क्या हो गया मुझे मालूम नहीं। की भेलो, होश उड़ि गेलो। हम चलते हैं। हाँ, जा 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 जा। ए भाई, तो घटिया इंसान है, जाय छो कि? अरे हम भाग रहे तो पकड़ लेता है। हरियरी देख के मुड़ी मुहरो पैली ने। हरिहरी हरिहरी क्या होता है? की होइ छै आब पता चलता। तोरा कच्चा जाय तऽ जाय नहि छौ, घुरि के चलि आबै छै। ए लड़की, मुझसे दूर रहो। हाँ हाँ, अरे सुन, की? तोहर समय पुर गेलो, चल जो। तो अल्लू करबो। अरे आब तू जा सकै छी। काम निकलि गेलै तऽ नाम खत्म छै। सोची सोच के बात हमर रुआ गन गनाई जी, हाय हाय। सच्ची सच के बात हमारे रोआ गन गनाइल बा, नाच अब तोहरा बिना आज ये बुझाइल बा, नाच अब तोहरा बिना आज ये बुझाइल बा। सोची सोच के बात हमर रुआ गन गनाई बा, नाच अब तोहरा बिना आज बुझाए बा, नाच अब तोहरा बिना आज ये बुझाए बा। सैयठन ठामे अंडा खिलई भी रजाई लेके काम यही थे। ठंडा में लिट्टी खियाई राजाई दियन का। ए लड़की, सुनिए। जान पहचान। हाँ। ये कैसी मेहमान? ऊपर से मेहमान। और अबे, ये पागल तो नहीं है? हरामजादा, तेरा दिमाग खराब। पागल। हाँ। अथिए चार रात से जागल। अच्छा। आ तोरा आर के छोड़ के आ गोरका के पीछा छिए लागल। आहो तोहरे ले बा, अरे लिया हो पियावा हो। ए, कुछ दूर रहो। आहो नामी नामी केसिया हो राजा। या माँ दुर्गा, मैं कहाँ फंस गया? आ नामी नामी केसिया हो राजा, कर ले हो मोरो से भी यहाँ बोना हो राजा। राजा हो, काचे काचे नेमुआ हो राजा। अच्छा। काचे काचे नेमुआ हो राजा। अरे बचाओ ना। तोरला हो भैया काचे काचे नेमुआ ना रे। ए लड़की, हाँ कहिए ना। तुम दोनों लड़की हमें इस तरह की क्यों कर रही हो? क्या? हमें तंग क्यों कर, परेशान क्यों कर रही हो? ए फट। तंग नहीं करते हैं, मैं तो आपसे में प्यार करती हूँ। मुझसे? हाँ, आपसे। कौन है तू और मुझसे प्यार के आसरा लगा के बैठी हुई है? अच्छा। हाँ। मैं हूँ खून। हाँ। आप नहीं जानते हैं? नहीं। क्या जाने के लिए चाहते हैं? क्यों नहीं, सुनिए। समझ तो लूं। दिन की बचपन रात के जवानी। क्या? दिन की बचपन रात के जवानी। अच्छा। मेरी नाम है हरेवा, मेरी बहन के नाम है परेवा कुमारी। हाँ। रुको तो, अरे निक तो बाहर, अरे किधर से बोलता है? हमर गाँव बाप मर गेलो, सुतल रहे छोटी। अरे लखवा वाला। अबे किधर है रे? भाई नहीं देखे छो, आबै छै कमरा चल के आबै छै हियां सुतल। आय आओ वहाँ है। छोरा मनोजबा नहीं छियै, बाबू मरि गेलै, वएह शोक में छै बेचारा। भागे कि तोरे बाप मर जेतो। ओकर माथा हेलो। देखो, अगर नहीं मुड़ल हेतै तब कहियो। राजा आग सुन के तुहारा गई बोली, आग लगलो सीना में को काहे लगते दू कट्ठा। अब लीला गोगे गोली के मान मामली, गोली के मान के मली। चढ़ली जवानी राजा आंगे आंगे टूट राजा। चढ़ली जवानी सैया आंगे आंगे टूटई पिया। कर ले हो मोर से भी ना बोना। ना हो देखो, हाँ मुझे परेशान मत करो। परेशान? अब मुझे जाने दो। ठीक है, परेशान नहीं करूंगी। तो हम दोनों बहन साथ शादी कर लीजिए और आप चले जाइए घर। शादी कर लूं? हाँ। शादी क्या चीज होता है? अरे छोरा कहना करी रे रे जोन बेटा, बाप रे ओकर मौसी लगबै तो हम लगबै मौसी, ई लगतै भौजी। ए लड़की, हाँ शादी शादी कहते हो, हमें समझ में नहीं आता है शादी क्या चीज होती है। क्या चीज होता है आप नहीं जानते? नहीं। हो तुझी संग प्रीति लगाई सजना, सजना सजना हो रामा। तुझ संगे प्रीति लगाए सजना, सजना सजना हो रामा। हाय बेदर्दी, हाय बेदर्दी, तुझी संग नैनी लगाई सजना, सजना सजना हो राम। आजा तेरे हाथों में मेहंदी लगा दूं, गोरे गोरे बाहों पे कंगना सजा दूं। ने मिलाई सजना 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 हो रामा। हाय बेदर्दी, हाय बेदर्दी, तुझ संग प्रीति लगाए सजना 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 हो राम। तूने मुझे चोरी से अपना बनाया, अनजान राहों पे चलना सिखाया। ओ तूने मुझे चोरी से अपना बनाया, अनजान राहों पे चलना सिखाया। सुखी और दुखी में जीना बताया, सुखी और दुखी में जीना बताया। मैं हूँ तुझ पे भारी सजना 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 हो रामा। हाय बेदर्दी, हाय बेदर्दी, तुझ संग प्रीति लगाए सजना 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 हो राम। सजना सजना हो रामा। कहिए ना। तो क्या समझती है? मैं यही समझती हूँ, आप दोनों बहन साथ शादी कर। अरे मुझसे दूर होकर बात कर, चल। तो क्या सोच रही मैं कुमारा हूँ क्या? हाँ। जो मुझसे शादी करेगी? हाँ हाँ हाँ। तो कान खोल कर दोनों बहन सुन ले। क्या मैं सुनाता हूँ, इधर आओ। आगे तो हरा से सुनारा गई दुल्हनिया, सुनती हो? हाँ मैं सुनती हूँ। आ गई राजा कार, आ गई पीर, आई राजा कार, आ गई पीर में छाई सत छाई हमारा के पिया बोना रे। चढ़ले चा बनिया हो राजा हो, आ माटी में जे मिलत हो पिया, आ माटी में जे मिलत हो राजा, आ कर ले हो मोर से भी यहाँ हो ना ओ राजा। आई छोरी दो बाते बेहराई बा, आ दुनु बाहिरी तराई बागे सुरले, दुनु बाहिरी तराई बागे सुरले। छोरी दे दे हमारा के आई फटियो ना रे। मैं शादीशुदा हूँ। अच्छा। मैं कोई कुंवारा नहीं जो तुम दोनों बहन मेरे पीछे पड़ी हो। हूँ क्या होता है? मैं दोनों बहन पागल हूँ। अरे सुन, आपको प्यार